कहाँ गेलिए भौजी? बैसल छी तेल लगा के। लेटो भऽ रहल है, जल्दी फेर हमको बियाह करे ला जेबै ना। सामा चकेबा जे खेले अबैया बहिन तऽ 10 दिन पहिने चलि अबैया। असगर हम की की करू? की करबै, ओकरा कहलिए छल एते फोन ओहि कऽ घर में के। भात भरोड़ियली, एम्हर सब साड़ी साया सात रात के चीज से सब देखा पड़ै छै। तकरा बाद हम असगर हम पेरायल छी आ सब एतेक जोर लागल छी कि सब अपना अपना में लागल छी। कोनो भगिना के मुड़न में, तऽ कोनो भगिनी के बियाह में, कोनो ननद के बियाह में, तऽ कोनो किछो में किछो में। उ छौरी के ओना कऽ के कहने छलै सैचनी के के सबेरे सकाल अइहे आ चाहे 10 दिन पहिले अइहे, से देखियौ 10 अखन तक दिन एलै हँ। पहिने अबैया, 10 दिन पहिने नहि कहै छी। अथी सब तैयार कऽ लेलियै? हँ। चंगेरा उंगेरा? सब केने छियै। लिअ ने, निकालू ने तऽ। एते तगड़ा लगल छी जे सोचऽ पड़ै छी आदमी के, बाप समझली? रे बा, सबके बियाह में हम आगते चलि जाइ छली। हैं, सबके विध रे व्यवहार रे अटको रे मटको रे बियाह रे शादी करबै छल आ हमरा बियाह में जेना बुझाय कि भम पड़े हे, लोग सब मरि गेलै तेना लगे हिकन हमरा लोक बियाह में। सब नहीं। आँय? सबसे बड़का शोक अहाँके बहिन के पड़ल यऽ। आँय? कोन एहन बहिन होतै जे भाई के बियाह में पहिने नहि जाइ छै, लबर लबर नहि करै छै? उहे ने कहै छै, ओ छोड़ी के तऽ आओर जेना बुझाय कथी लगै है। ओहिमे सोना के बाप रे झुमका बाप। दे रही सरकार ने तऽ पहिने छै वा देखियौ। देखी। गोर लगै छी भौजी। आ, खुश रहू। गोर लगै छी। नीक भैया। केलहुँ, काल्हि आइ आयल, नहि किया अइते। आइ किया अयलियै? देखियौ। कनिया के दोना जे होती, जे जाय लगती तहिया अयती। ये आबै खातिर तऽ देखै छियै हमरा दुनू सेबो में उठा पटकन लड़ाई होइ छलै। आँय, मर्दावा कहै छलै तू नहि जेबही तऽ नहि जेबही, तोहर भाई किया ने गाड़ी घोड़ा भेजलको? हम कहलियै हम पैदलो आइ चलिए जइबै। एतऽ हमर बियाह है, एकरा लिए चारि चक्का भेज दितियै जे तू आ ओतऽ से डोली में बैठ के। छौड़ा छौड़ी के से नहि आबऽ देलको। ना तऽ भीन भेल छी तऽ अहाँके अपन गार्जियन अपने ने छी तऽ सास ससुर के तऽ तामस नहीं है अहाँ पर। साय बह छी तऽ दुनू साय बह चलि लेती छौड़ा छौड़ी के लऽ के। ये तऽ मन से तऽ नहि आबऽ दै छलै हमरा सास ससुर के। हम कहियो भैलू कैली हन जे हम आ धिया पुता के नहि आनलियै? धौ, ककरो नहि आबऽ देलकै। देखै छियै हम एहिमे हे भैया के कपड़ा देखियौ, आब लोग कनिया के जतै से नहि जान। हे भगवान! बाधे बाधे दौड़ल एलियै हन ओहिना। ऐसे अच्छा के हम छोड़िए दै छै, नहिए बियाह करबी। ये लाज नहीं होइए अहाँके? आँय, भाई के बियाह पहिने अइतियै, लेबा बेर में तऽ आगा रहै छी। आँय, आ साय बहू में झगड़ा होइए, अनदिना में जे अबै छियै तऽ 2-2 महीना 3-3 महीना बैस कऽ ठूसै छियै आ साय अबैया तऽ पैर पकड़िए चलि जाइ छियै। आ भाई के बियाह में, हमरा देवर के बियाह नहि ठीक भेलै, सबके आग पड़ि गेलै। देखियौ भौजी, हमरा गारि नहि दी। ना गाय नहि दी तऽ ऊँच पीढ़ी दियौ पैसा ला। हम असगर पेरा आगे तऽ कम से कम हमरा भेगनो के तऽ लेती ने जे लोकनिया जैते। वएह ने। आँय? अब हमर लोकनिया के जेतै? हौ, कहुना कोना के तऽ हम चलि एलियौ। आँय, भगना भगनी करै छ। बाप रे, हमरा कुछ समझ, हम गोसाई के गोर लऽ के आबै छी, गोर लागै छी। की करबै, कहिनो विचार नहीं है अहाँके, लेकिन कहू किछो, लेबा बेर में आगे रहै छी। ने हम ओने के छी ने हम एने के छी। ऐसा बढ़िया हम चलिए जाइ छी एतै से। लिअ। हे तऽ सुनू ने, तऽ ई मछली नेने जाउ। किया मछली छोड़ने जाइ छी? कहबै जे न्योतापुर गेल छलियै या न्योतापुर के चलि एलियौ मनसा, ओहो नहि होइ छै। चलि गेलै तऽ चलि गेलै, नहि कहै छी। की भेलै? न्योता के कतऽ गेल सामान छलै? की तनी छोड़ि देलक आ चलि गेल। बाप रे बा, इहो छौरी लेकिन एक नंबर के घिनौनी है। शादी बियाह के दिन में घिनवे लाई आबै है दरवाजा पर। सब दिन के उपजो भीख मंगी के भीख आब मंगी। कहियो दूरा पर लोग बैसल छै या चलल जाइत होतै, की कहतै लोग? बाप रे! आँ? ये सबसे नीक होतै, पकड़ू पाग, अहाँ पकड़ू, पेनू। देखियौ। जाइ छै छौरी के अहाँ बियाह ने करबै सबसे ये सुनू नीक। ना। नहीं नहीं नहीं, हम करबे नहीं ये करबै सुनू ना, बियाह। सुनू ना। नहीं, ये भऽ गेलै। देखियौ। घर में जेना बुझाय कि उसरन भऽ गेलै, सबके सब मरि गेलै। आब हम केकरो बियाह शादी में नहीं जेबै, नहि केकरो मरनी हरनी में जेबै। हमरा बियाह में कोई नहीं आयल तऽ हमहूँ केकरो बियाह में नहीं जेबै। बाप रे बाप! ये सुनू ना, जा दियौ, कहै छै चुप चुपो बियाह गीत गीतो बियाह। नहि अलै, नहि अलै बही तऽ की भऽ गेलै? ये इएह नेता वाला सामान के रंग में राख दै छियै, ओकरा बेटा बेटी के बियाह होतै तऽ साँठ देबै। लिअ, बियाह किया नहीं होतै? गे, दुनिया के गान गाना बजाना तऽ हमरा करबै, दुनिया के बिलौकी में तऽ हम नाच लै छियै, हमरा देवर के बियाह नहीं होतै? लिअ, करे चलू। ठीक है, चंगेरा लिया, चलू दुनू। चल। देवर भऽ चल। जाइ जे पर राखल छी। अथी करै छी। ई अलै न्योता पूरा की दोनी, चलू। चल। नहि कहै छी। माथा पर अचरा लिया ना। हाँ, रुकू ना। गीत एकटा बटगम उठाओ, हाँ। अलै सुबह के लगाना सुबे हो। चलू, सुबह सुबह हम दोसर देखियौ एतऽ आके जे बैसल छियै, रोदना पसारै छियै। आ शोक भऽ गेल, हमर देवर के बियाह होइ छै तऽ भाई के बियाह होइया तऽ देखियौ ने। शोक हेतै हमरा, शोक पड़तै तऽ तुम सहिए घर। आइ के तऽ शुभ के दिन में आई शुभ काम में तू अशुभ वाला बात कोने खींचे छी? तऽ ई सब नीक लगै हो? ओ तऽ सब मारलक पिटलक, तकर बाद दो हम भाई के एतै जे हमरा भाई के बियाह छी, जाइ छी। आब एतै तऽ भौजी उल्टा सीधा बाजै छै। देखियौ, आब हमरे बात के रोक लागि गेलै हिनका। ना। चलू। लोग चलू। उक चलू। बाद में लगे यहाँ झगड़ा उगड़ा बाद में करे, पहले चल हमरा अम्बो बियाह करा दे। चलू। अम्बो बियाह करा दे, माथा पर चढ़ा लिया, गाना शुरू करू ना। अलै सुबह के लगना सुबे सबके गोर लागलियो।